आबि गेलहुँ घरेमे छियै तऽ कहलहुँ कि जे कुछ खेलियै आर कि नहि नहि लऽ लऽ बैग राखि दै छियै हँ लऽ। लियौ देखियौ कतेक नीक अहाँ छियै हमरो बड़ा खुशी भेल जे नौकरी करै लए गेल छलहुँ जनक जी के एके बेटी सीता है एके बेटी सीता है सेहो बेटी चलल ससुरारी गे माई सेहो बेटी चलल ससुरारी गे माई की करिए भरि दिना घरके काम काज करैत रहै छियै आ एकोटा जे छै से किछो हमरा दिमाग नहि काम करैत रहै एकटा कोनो काम काज नहि करैत रहै छै हमर घरवाला की करबै यौ भरि दिना खाली ओहि दूरा बथाना ओहि दूरा बथाना ओहि मनसा लगन ओहि बुढ़वा लगन बैठलासँ अहाँके पेट भरत आ गुजर जायत तोरा कोनो चीजके कमी दै छियऽ कमी दै छियऽ बहुते चीजके हमरा कमी यऽ बहुते कथी चीज चीजके कमी छ केना ने हैं? कमी छै ऐसा फैशन करिते छ पेटमे जे छै से चारि बेरके भोजन भेटते छ चिन्ता कथीके आहाहाहा। आँय एते पढ़ि लिख कऽ या घर बैठल छी कम से कम तऽ अहाँके हमरा नहि अहाँ नौकरी पर जाय देलियै आँय कोनो नौकर अथी नहि हुअ देलियै कोनो नौकरीमे आँय ज्वाइनिंग नहि हुअ देलियै तऽ कम से अहाँके तऽ जबाक चाही कोनो हे, नौकर करे खबरदार जे नौकरी के गप केला तऽ बुझला ना गे हे दाइ गे मौगी भऽ के नौकरी करना मौगी भऽ कऽ ई मनसा तऽ सठिया गेलै हन गे दाइ तऽ हम नहि जेबै नौकरी करै लए तऽ अहाँ तऽ जा सकै छियै नौकरी करै लए बड़ अहाँके मान मर्यादा अहाँ सोचै छियै हमरा घरमे रहए हँ तऽ भला आदमी हमर से छियै अहाँ चलि जाउ नौकरी गे करै लए नौकरी ओ करै छै जकरा दिक्कत होइ छै है दू चारि बीघा जमीन छै है दूटा चारिटा जन राखि कऽ अनाज आबिते छै भरि पेट भोजन भेटते छै बढ़िआँ बढ़िआँ कपड़ा लत्ता भेटते छै तहन नौकरी कऽ कऽ की हेतै रे मनसा आँय? ई तऽ बाप वाला अरजला संपत्ति छियो तऽ कतेक दिना बाप वाला संपत्ति पर चलबही हे एते देखी, बाप लेकिन के ना- अपना जे छै की कैलही आइ बाल बच्चा फेर कहते कि जे हमर जनाही आइ बाप तोहर जे छै सबटा ओरियेलकै तऽ आ रखने छै संपत्ति बचा कऽ तऽ ओहि पर जे छै से हम छी आ फेर हमहूँ जे छै से आगे के भविष्य छोड़बै तऽ ने हमरो सबके बाल बच्चा फेर कहते हमरो माय बाप आइ एते अरेज कऽ रखलकै कथी अरेज कऽ रखै छी कथी बाल बच्चा अपना लेल सोचतै बुझलियै ने अहाँके दिक्कत नहि होइया तऽ चुपचाप खाना बनाउ हमरो खियाउ अहूँ खाउ रे बाल बच्चा के मनसा दियौ। अगर तू खाना बना आब हम चलियो नौकरी करे ला हमरा हे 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 एम्हर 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 नौकरी करऽ जाइए नौकरी करती हे मारा ना गे बाहर, है बाहर। की चलै छी हाँ है, आब देख हमरा तामस नहि उठा बुझले जे हमरा खानदानमे आइ तक नहि भेल हँ बुझि गेलियै से काज नहि कर जे अहाँके खानदान में नहीं भेल हन उ हम जे छै से ई ललमुनिया कऽ कऽ देखैते समझलियै और आगे देख, भविष्य के जे सुन छै ना, से उज्जवल आब करतै हम बुझि गेलियौ तू नौकरी किया सुनू ने। ऑफिस में जेबही आ ना सुनू ने हमर घरवाला नहि छै अहाँ खाना बना के रखम आ नहा के जे छोड़ि देलहुँ हन एक बाल्टीन कपड़ा छै कल पर हाँ। से बढ़िआँ से हमर साया साड़ी रगड़ि कऽ खींच देबै चललो ऐ, एम्हर एम्हर देखै छी लाठी देखै छी लाठी गत गत तोड़ि देबो हम मजाक बुझाइ छै किया गे? गेलै ई मर्दा? मजाक बुझाइ छौ मौगी भऽ कऽ नौकरी करै लए आ ऑफिस में चारिटा मर्दबा जे छै हँ तोरा देखैत रहतौ आँखि मारैत रहतौ मर्दाबा तू नहीं जा देबी तब हट्ठा बाजार हम कर रहल छो घर में अब बितेबो टट्टा जखन घर में आउ। बंद हेतो ई भनसा टट्टीबा हम कुछो नहीं करबो जो रह हाँ जो नौकरी करती नौकरी इज्जत प्रतिष्ठा बच्चो कथी के कमी छौ तोरा गे जे कहै छै साइन कऽ दैते छियौ खाइ लए हमरा खानदानमे नौकरी आ हम कतऽ जायब नौकरी करै लए एहि बुढ़ारी अवस्थामे आब हम नौकरी करै लए जायब जवानीमे तऽ हम नौकरिए नहि केलहुँ आब हम जायब नौकरी करै लए चुपचाप घरमे बैस आ जे दै छियौ से खो जाइ छियै खेत पर मुसरी खेसारी ए भौजी बड़ा खेत पर जाइ छी तऽ खेत पर नहि जेबै नहीं, वो जन अच्छा छै बात है का? खेत देखू अच्छा है मतलब जन लगाओ हाँ। आ हम जन नहीं लगैए ने तऽ हम अहाँके रोकने छी जन लगबै जहाँ नहि लगाउ जन ए, लेना तऽ बोलै जन कथी पर छियै। लगेबै पैसा अहाँ लऽ के रखने छियै देबै तब ने लगेबै जा तऽ मौसरी खेसारी बोनि लऽ लेतै आँय आ ये तऽ पैसा मसुरी लऽ कऽ थोड़े खेसारी हम उखाड़ै छै अहाँ ना बोलै पैसो छियै। पर होइ है हँ, बुझलियै तऽ खेते में से देखै छियै पानि उठा कऽ लऽ जाइ छै ओहिमे से हम तऽ ओहिमे नहि, नहि, हम उखड़बबै चाहै छी छियै जे मसुरी उपजेली आँय? मसुरी किया दे मसुरी घर में आबे आ पैसे एक डेढ़ सौ दऽ देबै आ उखाड़ि दे कट्ठा के कट्ठा तऽ हमरा बुझलियै नहि छै पैसा तऽ हम देखै छियै मसुरिये दै छियै लड़का सब मसुरिये दै छै अहाँ पैसा दै छियै तऽ मसुरी बुझलियै? उखड़ि गेल मतलब आइ की उखड़ि कहऽ जायत चाहै छी कहू ने ये हमर जे पैसा लेलियै हँ कि बौआ दिअ पैसा 1000 हम 10 दिन में दऽ दै छियै 10 दिन के बदला 3 महीना भऽ गेलै एगो चीज सुनू रोज रोज खोजबै आ सबके समय एके रंग नहि रहै छै बुझलियै वएह तऽ कहै छी सबके समय एक रंग हमर नहि रहै समय है खराब भेलै तैं अहाँ से पैसा लेली ककरो कोइ शौखे नहि लै छै आ अभी हमरा घरमे एते दिक्कत छै जे की कहू हिनकर काम छूटि गेलै ताहि चलते अहाँ से पैसा लेली तऽ घर में दिक्कत है बुझलियै? मसुरी उखड़े है ना आँय? तऽ मसुरी बेच के उखड़ै छै। हमरा पैसा दिअ उखाड़ के औतै तैयार हेतै तहन ने अहाँके बेच के पैसा तऽ लेब कि कते? खेते से अहाँके पाइ लऽ कऽ दऽ दिअ से एक पहिले सप्ताह के कहू। अंदर में तऽ भऽ आँय? जायत सब तैयारी एक सप्ताह के अंदर में तऽ हेतै आ तहन नहि ने तऽ देब, कहू तऽ हम से मसुरी पहिले ओनाहिते कहू ने। उठा के हम अपने आँय? दौनी करवा लेब ओनाहिते किया दऽ देबै एहनो कतौ भेलै किया तऽ हम फेर- हम भागल जाइ छियै जे अहाँ हमरा तऽ नहि- मसुरिये खरियान से लऽ जेबै उठा कऽ तऽ पैसा नहि? दऽ दिअ, ओहन से खराब पहिले लगै है कहू तऽ तऽ। खराब केना नहि लागत अहाँके भाषा एहन होइया तऽ हमरा से जाहि दिन लेने रहियै ताहि दिन हम एते पर उतरल रही एना बोलल रही तऽ से हम पहिले जे कहू लेने ने। रही तऽ हम दैयो आँय? देने रही, तऽ दऽ जाय देने रही दिन तऽ हमहूँ दऽ देब अहाँ तऽ हमरा अहाँ दू तऽ- साल में पैसा देली आ दू हमर साल 6 में महीना देली। नहि भेलै अहाँ हमरा बाप रे रास्ता पे एखन जे टोकि देलियै हन देखियौ जहन तऽ सेटा उठा कऽ लऽ जेतै तऽ कथी अहाँके हम बेच कऽ बिकिन कऽ देब से पहिले कहू आँय आ नहि जहन अहाँके टोकतियै? ने लऽ जायत हमर की लऽ जायत आँय? ओ हमर की लऽ जायत तऽ तैं ने कहै छी जे समाजमे रहि कऽ ककर के नीक नहि। सोचै छै सबके सब खराबे तऽ सोचै छै जे फल्लाँ करारी केना पर कऽ लोक लै बिलटि ने ओ जाय, दऽ आ दैके हम चाही केना कऽ नीक बुझलियै भऽ जाय हमरा एक बुझलियै सप्ताह काकी की भेल की हैत कनिया दिन जरल यऽ हमर नसीब जे छै से एकदम देखै छियै आगि लागल यऽ आगि लागल यऽ बजर खसुआ हमर घरवाला किछु नहि करैया काम काज नहि हमरा करऽ दैया एते देखियौ टोला मोहल्लाके सब औरत सब सब जाइ छै आइ कोनो कोनो जे छै से देखियौ बड़ा बड़ा कंपनीमे काम करै छै नौकरी करै छै भेल सुख की शान्तिसँ भेलै की बाप वाला जे संपत्ति छै ने ओ बेच बेच के मर्दवा खाइ छै आब केनिया खेत पथार बचले हो ए तऽ बेच बेच के खैबे आ करै छी भरि दिन आ की कहूँ कनिया ओहि दूरा बथाना पर जाकऽ ताश खेलैत रहत भरि दिन ओहि दूरा बथाना पर जाकऽ ताश खेलैत रहत आ इएह तऽ भरि भरि थारी खा लेत आ बस चलि जायत अच्छा फेर पाइ सठत फेर बाप वाला जे अर्जा जुहा खेत छै फेर बेच लेत ये तऽ कते बचल है तऽ मुश्किल से आब 8 कट्ठा जमीने बचल है हाँ आब कहू जे अपना जे दूगो बाल बच्चा छै से फेर केना रहतै केना ओकर सुनथुन गुजारा ने। जेतै आगे बेचबे करै छै तऽ घर दुआना के उठा ली ना गे my गे आँय? आइये कनिया कोनो हमरा पैसा मर्दावा दै छै सब पर पैसा अपना टेट में के रखने रहै छै आ तब निकालि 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 सबटा जुआ सब तऽ हारि जाइ छै बिकाइए गेलै ने आब तनिका बचल छै तऽ की तऽ करतै उएह ला पीठ से कहलहुँ की जे नहि हैत ने तब एना कहिने जाइए मर्दबा तऽ नहि मर्दबा नौकरी करैए तऽ अपन मर्दबा घर अङ्गनाके काम करू आ हमही चलि जाइ छी नौकरी करै लए से हमरो नहि जाय दैए कनिया जहाँ नीक छै बुझलियै आब तऽ मर्दबा मौगी में कोनो अंतर नहि छै सब काज करै छै नहि से मर्दाबा हमर कुत्ता की कहैया ओ टुनकी वा हाथी वा से मान मर्यादा में तू हमरा घर के औरत सब कहियो खानदानी गेलै आ हन जमीन नौकरी बेच बेच करै के लए? चटै छथिन तऽ हाँ। बड़ा इज्जत बनै छै तऽ नहीं ये मान मर्यादा जे खोजतै तऽ से जमीन जथा नहीं बेचो ओकरे कहल जाइ छै अपने भल ना जगत तर पढ़े गाय कहलहुँ कनिया की अगर भेटत तऽ कनि कहबै चारि रुपया थूक दऽ देबै मर्दाबा के हमरा तऽ ओहिना लोग गाँव में नंगटिनी कहैया सुपत बाजा खातिर आ भेंट होइती तऽ हम ठेकनाइए के कहबै आँ दादा बाबा वाला कहै छी जे राजा राज नहि चलतिन तऽ ओहो भीख मांगऽ लगतै आ हिनका कथी है बड़का धनसर जे ढार ढार के खाइत रहतन आ बाल बच्चा नहि छै तऽ लोक कमतै खोटतै नहि कोनो देखऽ वाला छै खाना तऽ नहि कोनो बात नहि भेंट होइतिन तऽ कहबै की ठीक छै कनि चाय बेचारी बनबै कनै छी छी देखियौ ना ना चाय नहि पिए हमर बच्चा कनैत होतै नौकरी करत हमरा खानदानमे आइ तक जे कोइ नहि केलक से करत हो काका यानी सुना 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 तोरा से एकटा काज छलै की काज छलै रे कहलिया जे तू बूढ़ भऽ गेल हा काकी बूढ़ भऽ गेला आ बुढ़ारीमे जे काकी जे है नौकरी लए मारि करै है नौकरी करै लए ई सब शोभा दऽ रहल है आँय जब तक जुआन छलै जवान छलै तऽ नौकरी केबे नहि केलका आ बुढ़ारीमे बैग टाँगि के जेतै नौकरी करै लए ओ छोड़ा मर्दाबा सब साथे है तू कहाँ की चाहै छै कहै ई चाहै छियै कि तोहर बहू जे बुढ़ारीमे कहै जे हम नौकरी करब तऽ हमर सबके बहू की कहतै यानी मर्दाबा मौगी बनि जेतै आ मौगी मर्दाबा भऽ जेतै हँ तऽ तू जे छै से अपना घरवाली पर जे शासन करही तऽ हम तऽ शासन करबे करै छियै लेकिन गन्दगी फैला रहल छ ने तोहर बहू है कथी गन्दगी आ कतऽ जे छै नौकरी करै लए रे नौकरी है। करे पूरा गांव हल्ला है। पूरा जे गांव नौकरी करे हल्ला हल्ला छै। करे, झगड़ा करे, लड़ाई करे जे हम नौकरी करब, हम नौकरी करब। हे, हमरा घर के आइ तक देखलियै कोनो जनानी नौकरी करतै? तऽ अपने ने बहु कनै है। बहु ओ बेटा कनै चलि है। गेल तऽ हमरा कहै छलै एना एना बात जे कानि कानि के खूब कहाँ कहै छलै जे हम नौकरी करब, हम नहि रहबै बुढ़वा मर्दवा पर, हम नौकरी करब, हमरा कोनो कमा ललिया के दे। कहलकौ? हाँ, बुझलह? हमर बहु नौकरी करतै? हाँ, नौकरी करे ला जिद ठानने है, कहे कि हम नहीं रहबै, हम नौकरी करबै तऽ करबै, मर्दवा हमर जमीन बेच बेच के खाइ है, हम कमायब नहि, नौकरी नहि करब। आँय? नहीं। तऽ ई सब ओकरा सहित ए, जकरा जमीन रहै छै, जकरा सम्पति रहै छै, हँ, सएह ने बेचै छै। आ तोरा नहि छौ तऽ तू तऽ दोसरेसँ मांगि कऽ खाइ छी ने। अरे, बाल बच्चा ला सोचबो हँ ने, अभी जब तक छ तब तक बेच बेच खा, बाल बच्चा के भविष्य के लिए नहीं सोचबो हँ? बाल बच्चा के भविष्य के लेल सोचबै? हैं, जेना आइ काल्हि बाल बच्चा जे छै से तो अपना कनिया के समझा दहा कि नौकरी चाकरी नहीं करते महिला भके, नहीं तो फिर बाद में बहुत तू दिक्कत अपना होतै। कनिया के समझो। हम समझा देन छियै। हाँ, जिद कर तो ओकरा समझा नहीं दह। नहीं, हमरा कनिया सरे, हम तऽ बूढ़ पुरान भेलहुँ। तऽ तें ने कहै छै हाँ। बुढ़ारी में शोभा नहीं दै है। तू अपना कनिया के कंट्रोल में कर। कंट्रोल में बुझली केने ना? छियै, लेकिन ई जे गंदगी फैला रहल तकरा ओकरा अथी करह। गंदगी फैला रहल छै, अपना कनिया पर कंट्रोल एना हमरा कनिया आ हमर कनिया नौकरी करत रे? हमरा जीते जी हमरा घर के कोनो मौगी जाइ छै साल भागला कि नहि भाग। की हो काका, गोर लागै छियै, ठीक हाँ, छ? खुश रह, खुश रह। कहाँ हाल चाल? की हाल चाल कहियो, रास्ता दऽ कऽ आबै छलियै ने, हँ, तऽ घंटी काका दुनू प्राणी में जे छै खटपट। घंटी काका में? हाँ, अपना ओकरा घरवाली से दुनू अच्छा, के खूब अच्छा, नौकरी हाँ। ले, ओ तऽ करे नहि कोनो काम। ओ तऽ घंटी साफे काका। घर पर बैठल रहता, बैठल कोई रह। समझेता तऽ गाड़िए देता। तऽ ओकर घरवाली कहलकै हम अपने काम करब। अच्छा। ताहि लए नौटंकी भेलै खड़ा, खूब जाहे नहि दै है ओकरा नौकरी करे लए। तऽ ओकर घरवाली नौकरी कोन करते? नौकरी प्राइवेट नौकरी जे मिले है, ऑफिस में जे काज करे वाला। अच्छा, मिलले है नौकरी? ओ कहे हम करब, लेकिन करही नहि दै है। आब देख केन तो ई बुढ़ारी में नौकरी भेटले, ओहो नहि करे दे ने। करही नहि दै है। आब ताहि लए जे हटपट भेल है घर में सब कुछ चूल्हा चौकी जरा सब ओ बंद कर बैठ के खाए है, अगर ओ नौकरी करती तऽ खैती दुनू की मिल के दिक्कत है? आराम से। आ कोई है नहीं आगे पीछे कुछो। ओकरा आ बस के समझेतै? अब के समझेतै, आब बताबऽ, इएह हाल है ओकरा घर के स्थिति। हाँ। तें कहलियै जे देखियौ मिलबो नहि केलै हमरा जे कुछ कहबो करबै, बुझलहक? अच्छा। मिलतै तऽ ओकरा कुछ कहिह। से तऽ समझेबै ओना। ठीक। पूरा गाम में हल्ला केने जे नौकरी करब। ए, कतऽ छियै? एम्हर एम्हर आउ, एम्हर आउ। की? नौकरी करबे करबै? हाँ, करबै। करबै ने? हाँ। तऽ नौकरी करऽसँ पहिने पूरा गाममे सबके नोत दऽ देलियै यऽ जे घंटी काकाके कनिया आब नौकरी करै लए जेतै, ऑफिसमे बैसतै, चारि गो मनसा सङ्गे जे छै से हाँ हाँ सर, कैसे हैं सर? ई की अच्छे बाजै हैं छी सर? अहाँ? ई की बाजि रहल छी? घरमे बैसा कऽ आ अङ्गनामे बजा कऽ सबके नोत दै ई छियै। पहिले के हम आँय? की न देबै, कतौ के बात कतौ छपित रहै छै। अहाँ जेहन व्यवहार करै छै तेहन पूरा गाँव हल्ला होइया। जेहने करनी तेहने भरनी। हमरा घरके बात बाहर गेलै केना? ओ जेबे करै छै, जे छपै वाला रहै छै से ने छपै छै। सूरज उगलै हन तऽ हुनका आँचरसँ झपबै तऽ झपा सकै छै। ए, अखन तक तोरा संगे जे छै ने बड़ा नीक जकाँ हम बात कऽ रहल छियै, बुझलह ने? आ हमरा यदि तामस उठब आ ब्लड प्रेशर हमर बढ़ल तऽ टांग हाथ तोड़ि कऽ प्लास्टर करा कऽ घरमे बैसा देब। नौकरी करब, नौकरी है। ई की बाजै छै रे मर्दाबा? हमरा नहि नौकरी कर देबै तऽ अहूँ तऽ नौकरी करू। ई ई छोड़ा जे छै मंगला, ई हमरा घेर कऽ कहैया। भने कहैया। जे ललिया हमरा कहलक, ललिया आयल छल अंगनामे। हे, ओ अपने केहन छै से तोरा नहि बुझल के छौ? छै? केहन छै? हे, ललिया अपने केहन छै से नहि ओकर बुझल छौ? सएह फेर करै छै है? ने नौकरी? आँय, देखियौ ने, आइ जे छै से दिन दिन गुना राति छै गुना भऽ रहल छै। कथी करै छै भऽ कि नहि? कथी भऽ रहल छै? ओकर सएह करै छै नौकरी। सएह कऽ रहल छै नौकरी। अहाँ नहि करबै तऽ हम जेबै ने। हे, तोरा कथी के कमी छौ गे? कथी के कमी छौ? जखन घरमे आउ तखन कथी के कमी छै? सब चीज के कमिए कमी छै हमरा। आब आब जमीन जथा कते बचल हन? 8 कट्ठा बचल हन। लऽ कऽ जेबै गई, लऽ कऽ जेबै ऊपर मरबा तक जमीन लऽ कऽ जेबै। फेर बाल बच्चा गई, के की बड़का करबै? बड़का बिजनेसमैन सब, हँ, मेहनत कऽ कऽ के कमा कऽ रखै छै, सार लऽ जाइए ऊपर, सबटा एहिठाम रहि जाइ छै चटबा। आ एगो बात सुनू, ठीक छै, हमरा अहाँ मारबै, हाथ पैर तोड़ि कऽ हमरा बैठा देबै, प्लास्टर करा देबै, लेकिन एगो बात कान खोलि कऽ सुनि लिअ। आइ जे अहाँ कमैतियै रहए हँ, तऽ बापके सम्पत्ति अहाँ नहि बेचतियै रहए और एहन घर नहि रहिते रहए और आगे तरक्की चोट। करतियै रहए। घूमि फिर कऽ जिलेबी जकाँ घुमा घुमा कऽ घुमा घुमा आइ कऽ बाबूके एहिठाम। समयमे ई तक हमरा जे छै से गाँव से पता चलल बाप, जे 10 सुन। गो जे छै से नौकर चाकर खटै छलै। गे एते अखनो सम्पति छै ने, हँ एते सम्पति छै जे 7 पुस्त हमर बैस कऽ खेतै। आ बाप के करे हाँ। दिअ। आठ लेकिन कट्ठा नौकरी बचबे तोरा करै। हम नहि करऽ देबो, बुझली ना? हमरा जीते जी लेकिन हम मरि जेबै, लेकिन हम नौकरी कऽ कऽ रहबै। हम जेबै नौकरी पर जेबै, अइला जे भऽ जाय, मरबै तऽ मरबै, हम जेबै नौकरी गई जेबै। अरे मारि दे, मारि दे, कथी बात है? नौकरी नौकरी करबै हैं? गई नौकरी तोरा नहीं चाही, तोरा मर्दवा सब तऽ नहीं नंबर टक्का चाही, नहीं नंबर टक्का, बुझली ना? मन में आम बगल दोनों में आँखे फोड़िए देबै, आँखे फोड़ि देबो हम। ठीक बात है ने, मन में पाप छै। तऽ भरि दिन शक हीरोइन वाला जकाँ सब बनल बीमारी के रही। इलाज होइ छै, लेकिन जकरा मेनिया भए छै, शक के बीमारी भए छै, ओकरा नौकरी कोई तोरा इलाज नहीं चाही, होइ छै। तोरा दोसर मर्दवा चाही, दोसर मर्दवा के लेल नौकरी ओहन करबै। नहि छै, हम खानदानी बेटी छियै, पढ़ल लिखल छी। खानदानी बेटी छथि भाई, खानदानी बेटी। तूने की बात है? कलंक लगा के राखि देलक खानदान के, नौकरी खातिर भगलक। आ जे सार सब हमरा अंगना में अबैया आ जे काना फूसी करैया ना, ओहो सार सबके छोड़बै नहि हम, हमरा घर के बर्बाद करै। फसरी लगा कऽ। आ देखियौ, अब मरि जेबै, हम रहि नहि सकै छी घर में। चलि जेबै दुनिया से, मिट जेबै तऽ एते हमरा कष्ट नहि झेलऽ पड़तै। नहि तऽ मोटका तेल ढारि कऽ हम आगि लगा लेबो। टुनकी बा टठी बा, तो लेकिन तोरा रहि हम नहि कथी सकै के छी। कमी केने छियौ गे? बाल बच्चा बाल बच्चा बाल बच्चा। नहि जाय, हम जइबै नौकरी। टोला मोहल्ला के सब जाइ छै कि नहि? देखि हम जाइ छियै कि नहि। रे बाप। बाप रे बाप, केहन दिन समय चलि एलै, बुढ़ारी में जेतै नौकरी करे। ये चुगली चाची, की यौ, की हाल चाल छै? एगो बात सुनै छै गाँव में? कोन बात? आँय, हम तऽ अपना काम धंधा में लागल रहै छी, कतऽ कोन बात होइ छै ओ से केना काकी गेलियै? नहीं है ललमुनिया काकी, हाँ। घंटी काका के कन्या, से आब बुढ़ारी में जेतै नौकरी करे ले। बुढ़ारी में जेतै नौकरी करे? हाँ। किया? की बैग भेलै लऽ हन? के दौड़ दौड़ के जाय है, भगै है, कहै कि हम नौकरी करब, नौकरी करब। देखियौ तो बुढ़ारी में जेतै नौकरी करे। देखियौ आँय? तऽ लोक किया बुढ़वा कमेतै से नहि? अहाँ सब नहि इंसान छी? अहाँ सब अहाँ नौकरी करे ला हम मारि किया करै छी? जायब कमाय लए? आँय? हमर घर वाला देखै छियै अपने काम करै छै, तऽ हम अपन सब चीज जोड़ चीज कऽ दै आ छथिन से घरमे, हम बुझियौ खाइ सुनल छी। के ने बुढ़िया बारे में, जे बुढ़िया नौकरी करे तऽ हमरो कनिया जिद करै है, कोई मर्दाबा हमहूँ जेबो कमाय ले। आ बुढ़िया बतैयौ तऽ। सुनू तऽ, उ जे कहै छै बूढ़ भऽ कऽ एहन काज करतै तऽ गाँव घर के लोक तऽ जते कनिया मनिया है सब कहतै नौकरी करऽ। उहे ने कहै से छी, पहिले मर्दाबा कहू। चूल्ही फूकतै, आटा सनतै, कपड़ा धोतै आ मौगी जेतै नौकरी करे ले? अहूँ एहन के कहीं कनिया होतै? कहै छियै, कहै छै करबै, हमरो दियादनी छै, हमहूँ काल्हि भोरे हमहूँ कहबै जे हमहूँ करब, तऽ गाँव घर के संस्कारहीन भेलै रहै। तऽ सबसँ काल्हि पहिले घंटी कहू बुढ़वा ने। मिलत तऽ कहबै, आ नहि तऽ ओकरा जाके ओकरा घर बुढ़िया के घर पर जाके कहबै। हँ, बुढ़वा भेटतै हमरा तऽ फुर्सत नहि हाँ। होइया। अरे काकी, बड़ा मुँह झाँपि के जाइ छी, इधर आओ, इधर आओ। बाप रे, हमरा बोरा काका कहने रहे कि अहाँ कहाँ दुनू घरमे तांडव केने छियै घंटी काका से कि हम नौकरी करब, नौकरी करब, आ नौकरिए पर जाइ छी के? हाँ, ई बात नहि बाजबै, एखन हम चोरा कऽ जा रहल छी। बौआ, आब अहीँ कहियौ, अहाँ तऽ जानै छलियै जे कतेक आइ हमरा सम्पत्ति रहै। हाँ हाँ। आ से हमर घरवाला हर बेर की करै छै जे 2 महीना 4 महीना पर जे छै से बेचने जाइ छै, बेचने जाइ छै, आ बेच कऽ ओहि दूरा बथना पर तऽ जुआ ताश खेलै छै, ओहि दूरा बथना पर जुआ वएह ताश बात खेलै तऽ हमरा सबटा घंटी अथी काका भऽ जाइ मिलिए नहि रहल, नहि तऽ हम अपने खुद कहती आब बौआ, जाइ आब छी, हमरा अहें बड़ा कहियौ, खुशी लगल। एगो घरो दुआर बनैते रहते, एगो ठेकान के रहे। वएह ने। आब कते आब केनी मेनी बचले हन तऽ बाप के संपत्ति सब बेच के पी जेबे, अगला भविष्य कुछो रहते बाल बच्चा ले? कुछ नहि रहते। तऽ वएह ला देखियौ टोला मोहल्ला के सब जाइ छै कि ने नौकरी करे ला? करबाको चाही। हम जब एते पढ़ल लिखल छी तऽ हम किया नहि नौकरी करबै? अच्छा बात तऽ करू, अहाँ कहै हमरा छियै बड़ा जे खुशी लागि अहाँ रहल। कहै छियै जे हम मान मर्यादा कऽ कऽ हमरा खानदान में कोई औरत नहि गेलै हन नौकरी करे, नहि गेलै हन, तऽ अहाँ जाउ ने नौकरी करे लए, हम अहाँके घरे में रहै छी। सेहो नहि जायत ओ। सेहो किया नहि। जायत? तऽ अपन मर्दबा घर के काम करो, भनसा करो, हमर साड़ी साया सब खींचो, हम जाइ छियै नौकरी करे लए, लेकिन अहाँ नहि बजबै, हम चोरा कऽ जायब। नहि, नहि बाजब, जाओ जाओ जाओ, हमरा खुश। नौकरी करब। काका, गोर लागै छियै। खुश रह। बड़ हरियाल लगै छथि की? नहि, घर पर जाइ छी। न तऽ अहुना जे मनसा मौगी के कमाई खेलक न, ओकरा कनि ज्यादा ताव रहै छै। हे, मुँह के सम्हारि के बात कर, बुझल ना? ए, मुँह के सम्हार के बात हे, करियै ने। तोरा हम भरुआ हाँ। भरुआ नजर आबै छै मौगी हमरा के? तऽ सएह बुझाइया। हैं? तेना मौगी बैग टांग के गेलै न कमाय, आब कतऽ गेलै न से तऽ हिनी बुझथिन कि मौगिए बुझथिन। हे, हमर कनिया बिना हमरा पूछने घर से बाहर नहीं निकल सकै रहऽ छै। देत, आ रहऽ देत। एकटा बात और कहि दै छियौ हमरा कनिया के कान फूका में सबसे बेसी तोहर हाथ ए छौ। जानैत हती बुझला ना? दिनकर दीनानाथ दिनकर दीनानाथ। चाट है? चाट के तऽ कहै है? छी जे घर घरारी बेचऽ पर है लागल तो छथिन तोहर बाप के संपत्ति हाँ? बेचल जा है, अपने बाप के बेचल है? जा, हमर बाप के बेचल? तोरा बाप के हाँ? बेचल जा हमर बाप अरजने अपना छै करनी पर तोरा बेचल छ कमाय ला। तोरा छ जमीन जायदाद किया है? जएह छी ओकरा है? बचा के रखबै बाल बच्चा बच्चा के लए। रखबै बाल हैं? बच्चा लए। कर्जा लऽ लऽ के खेबै लोक शिकायत बुढ़ारी में करतै मखना लऽ लिहे, रोटो हाँ। बेचैये भीख मांगै गे लए। किया किया जो जो हैं? मौगी गेल बैग टांग के बैग टांग कऽ हमर हाँ, मौगी मोच पर मुँह लाज कनिकबो नहि होइ छै सबके घरमे घुसि कऽ सबके घरके बर्बाद करै छथि हैं आ की की करै छ से नहि लोक बुझै छ कते घरके उजाड़ि कऽ रखने छ चौक दिस चलले की सुनो हाँ, की एगो चीज कहू तऽ गाँव घरमे रहै छथिन आ किछु पता नहि रहै छनि कतऽ जाइ छथिन अभी धोती कुर्ता चौके पहिर कऽ? चौराहा जाइ छै आओर कतऽ जायब चौके चौराहा जाइ चौक चौराहा जाइ छथिन लेकिन गाँव घरके खबर नहि रहै छनि ने से कहत ने खबर एगो हल्ला सुनने रही रास्ता तक आबै छलियै तब की काल्हि हल्ला परसू ओकरा सुनल छी? घंटी काका के आ हुनका परिवार के दुनू के कोनो होइत रहे हल्ला तऽ हल्ला झगड़ा होइत रहै लेकिन कथी लए होइत रहै से नौकरी पता छै नौकरी लए कहे नौकरी करब हँ तऽ नौकरी लए एगो चीज सुनू तऽ औरत भऽ कऽ जेतै नौकरी करै लए से कहत पहिले नहि मर्द पासमे छै तऽ औरत कथी लए जेतै नौकरी करै अरे लए मर्द आ नौकरी सेहो सुनू तऽ एते उमर बीत गेलै आ ई बुढ़ारीमे ओ बुढ़िया जेतै नौकरी करै लए से कहत तऽ पहिले ओ बात ठीक छै लेकिन बुढ़बो कानून तऽ बैसले रहै है हरदम घरे पर कोनो कुछ नहि करे है भरि दिन ताश खेलक एम्हर गेल एम्हर गेल आ किछु नहि करे है तू बैठल बैठल अक्षय है आ पढ़ल लिखल ओ महिला है ओ सोच हम बैठ के किया रहब अरे कतबो पढ़ल लिखल महिला इसे कहै छथिन मंगला के घरवाली ओहो कहै छै जे आब ओ जेतै नौकरी करै लए तऽ हमहूँ जायब नौकरी करै लए बुझलखिन हमरो दियादनी कहै छै हमहूँ जायब नौकरी करै लए काल्हि मने हमहूँ कहबै हिनको कनिया कहतनि जे जायब हम पुतोहु कहतनि नौकरी करा तऽ देहथिन सबके बैग टाँगि टाँगि कऽ जेतनि अपन नौकरी करै लए गाँव घरके संस्कार ही करथुन से कहत एहिमे पहिले तऽ एहि चीजके संस्कार समझौता करथिन ई तऽ संस्कारहीन के कोनो बात नहि है पढ़ल लिखल हुनका संस्कारहीन इच्छा है के केना करी नहि भेलै? आब पढ़ल जे हुनका लिखल घर के छै। मैटर है आब हमहूँ सब कुछ कहि नहि सकै छियै झगड़ा तऽ नहि करबै तू नहि करऽ दह नौकरी झगड़ा नहि करथिन लेकिन समझथिन घंटी काका के कहथिन ने जे बौआ एना किया के करै छै तोहर कनिया से कनिया के समझाबऽ बुझाबऽ तू कर नौकरी हँ ई किया भेलै नहि ने कहथिन हँ, से ई भेलै रास्ता ई एगो नहि कहि सकै जे भाई छथिन, हम अपने गाँव मर्द छी घरमे- करे वाला हम अपने छी तऽ हम अपने किया नहि करब जे आ हम घरवाली के गाँव भेजब सुनो तऽ गाँव घर में लोग कथी लए होइ छै उचित अनुचित जे केओ करै छै तऽ लोक के लोक कहै नहि छै हँ, कहबे करै से ने। कहत ने पहिले हँ आ ई बिना मतलब के ई काज सब करै छै आब गाँव में सब सीख लेतै बुझलखिन ठीक छै। हम जाइ छी हमरा काम अछि देखिए तऽ मौगी छै कि नहि घरमे ए कतऽ छियै अच्छा सोच ई हमरा ठीके कहै छै आबऽ दे ई भेलौ लाठी हँ ई भेलै झाड़ू आओर कथी एकटा लाठी आओर आनलकै आइ तीनो देह पर तोड़ि देबै हँ कतेक जे छै से आसान काम छै आरामसँ खाली ऑफिसमे सब रजिस्टरके जे छै से फाइल करै छलै मेंटेनेंस करैके पड़ै छलै आब झट सना बना लै छै हँ आबि गेलहुँ? घरेमे छियै तऽ कहलहुँ कि जे कुछ खेलियै आर कि नहि नहि लऽ लऽ बैग राखि दै छियै हँ लऽ। लियौ देखियौ कतेक नीक अहाँ हँ। छियै हमरो बड़ा खुशी भेल जे नौकरी करै लए गेल छलहुँ हँ की करबै आ लेकिन चाय पियब आइ चाय नहि पीबै बाप रे एम्हर ओतऽ तऽ पियाबै छी। चाय पर चाय कॉफी पर कॉफी एतेक जे एम्हर छै से- चाय पियाबै हँ छी की बोलू ने हँ देखियौ ने उम्हर कथी छै वएह देखै छियै कथी? हँ देखियौ हुए हँ कथी छै देखै छियै कथी छै कथी छै आँय? न ना करी ना करी यौ की भेल अहाँके यौ? हे हमर इज्जत प्रतिष्ठा सबटा डुबा के राखि देलक गै के इज्जत प्रतिष्ठा डुबा डुबा ना हैं सुनू ने अहाँके हाथ जोड़ि कऽ कहै छी अहाँ थोड़ी हमर बात मानू अपन भविष्यके अहाँ किया जे छै से झाड़ू मारि रहल छी की अहाँ ठोकरा रहल छी स्वाइत हमरा हमरा ललिया ऑफिसमे जे हम गेलियै। हमरा ललिया कहलक कि बैग लटका के गई तोरा की भऽ गेल छौ दिमाग में दिमाग नहरा नहि भऽ रहल छै हमर जे छै से सिर्फ खाली भविष्य देखा रहल छै जे आगे हमर भविष्य केना उज्जवल हेतै कहलहुँ जब ऑफिसमे गेलियै रहए ने तऽ सर कहलखिन जे ललमुनिया देवी हम कहलिए हाँ तो बोले जे आपको तो 2 महीना पहले ज्वाइनिंग लेटर आया था अभी आ रहे हैं अगर आप नहीं आते तो किसी और को मिल जाता लेकिन बुझियौ कि अहाँके आशीर्वादसँ जे छै से हम पहुँचलियै आ तऽ हम पैर पकड़ै छी अहाँके आशीर्वाद सब पति परमेश्वर होइ छै। अहाँके आशीर्वाद से गेलहुँ तऽ नौकरी हमरा जे छै इज्जत भऽ गेल। प्रतिष्ठा हमर आओर सबटा डूबि बरकरार जायत। रहत। हमरा खानदान में कोई नौकरी नहीं केलक, हाथ जोड़ै छौ। हाँ, नौकरी सुनू ने, सुनू ने, हमर जे नौकरी पद भेल हन ओहिके लेल 5-5 लाख रुपैआके खर्चा होइ छै। हमर जे एतेक जे छै से रहै, एतेक अहाँके योग्यता रहै, ओहिसँ जे छै सब माफ भऽ गेलै, फ्रीके हम नौकरी रहतै। आओर जानै छियै हमर वेतन कते रहतै? 30,000। हाँ, हमरा सबटा देख 30,000। हाँ, 30,000? 30,000 हमर। तऽ आब जे हमरा बस लेकिन 2-4 महीना हम नौकरी सुन करब तब देखियौ झोपड़ी सुन से जे छै से हमर- पूरा सुन महल हमर बनि बात। जेतै। हाँ बोलू ने। लेकिन नौकरी तू करै छ, हमरा एहिसँ कोनो आपत्ति नहि अछि। हाँ। लेकिन लोक सब हमरा बड़ ताना मारत न। लोक सबके कहला से की हेतै? लोक तऽ कहत जे कटोरा लऽ कऽ भीख मांगियौ तऽ तहू लए हँसत, नीक रास्ता चलियै तहू लए हँसत, घरमे भरि दिना भूखे पेटकान लग दियौ तहू लए हँसत। केकरो बात पर नहि चलै छै, अपन भविष्य देखैके छै। कोनो चोरी डकैती कऽ लै छै, कोनो कुकरुम करै लए जाइ छियै, ताहिके लऽ कऽ अहाँ केकरो बात पर नहि रहू। सिर्फ हम जे कहै छी से अहाँ बात मानू। अगर घरके कोनो काम काज हैत तऽ अहाँके पार लागत तऽ कऽ लेब, आ नहि तऽ हम अयबै तऽ हम कऽ लेबै। ठीक छै, चलू। कहै खाना छै सब तऽ नहि हमरो- बनेलियै? हँ। हँ, लेकिन हमरा लेकिन तऽ थकल एतेक- छी हम, कनि आराम करै छी। किछु दिन घर से हम बाहरे नहि निकलब। हँ, नहि निकलू। चल, ठीक छै, हम कनि हे, आराम सुन करै छी। सुनू ने। हँ बोलू। सुनू ने। की? हम जे मारलहुँ पिटलहुँ, चोटो लागल? नहि, थोड़बे कोइ देखै छै, घरवला लोक एनाही चलू, मारै यदि छै। अहाँके इएह मर्जी अइ जे हम नौकरी करबे करब, हाँ। तऽ आब पारिवारिक जीवनमे हम अहाँ संगे जे मारि पीट करब, ई सब करब से ठीक नहि। चलू ने, हम चलू। कनि कनि आराम करै छी।